नमस्कार, गोर लागै छी सब गोटेके। आओर आइ सोचलहुँ जे गाँवमे रहौं तऽ कहलहुँ जे वीडियोके माध्यमसँ हम अपन गाँवके ने ब्रह्म स्थान अहाँके देखबै छी, जे हमर घरके बगलेमे छै। कारण जे ब्रह्म स्थान तऽ हर गाँवमे रहै छथिन, डिहबार बाबा स्थान जे तरीकेसँ अहाँ हम अहाँ कहियौ, मगर हमर गामके जे हम दृश्य देखबै छी जे आउ देखियौ हमर गाँवके केहन ब्रह्म स्थानके दृश्य छै। तऽ कैमरामैनके कहबनि जे आरामसँ अन्दर आबथि गेटके आ देखियौ, देखबै छी अहाँके। ई देख लियौ जे हरल भरल हरियाली कैंपस छै। आ सबसँ बेसी महत्व की छै जे हमरा गाममे दू पीढ़ी, दू जेनरेशन कहि सकै छी जे धियापुता छलखिन तऽ क्रिकेट एतहिसँ खेलनाइ सिखने छथि जे छै एहि कैंपसमे। हमरा लगैए गाँवके केओ एहन व्यक्ति लगभगे केओ छूटल हेता जे कैंपसमे आबिकऽ क्रिकेट नहि खेलने हेता। हमसभ तऽ बचपनमे तऽ बुझियौ इएह हमर सबके कैंपस रहै छलै। ई जे बाउंड्री वाल देख रहल छियै, एतऽ ई नियम रहै छलै जे छक्का मारने, यानि कि ओहि पार जे डायरेक्ट जेतै उठले उठल तऽ आउट भऽ जेतै। ई बाउंड्री वॉल रहै छलै जे डायरेक्ट लगतै तऽ छक्का आ टप्पा खा कऽ लगतै तऽ चौका। आओर आगाँ देखबै छी अहाँ सबके। देखियौ, चारू कात देख सकै छी जे हरियाली, आमके गाछ सब पूरा भरल अछि चारू कातसँ आ अगल बगल किछु घरो सब छै, बाधो कलम सब छै। चारू तरफसँ दृश्य छै अहाँके। आ एतऽ कहीं ने कहीं हमर सबके बहुत सारा याद जे छै से जुड़ल छै। कैमरामैनके कहबनि जे कनि आगाँ अबैत आ बाँकी चीज हमसब अहाँके देखबै छी। ब्रह्म बाबाके मन्दिर तऽ देखेबे करब, ओहिसँ पहिले कनिक इहो सब चीज देख लियौ। जे छै इएह ओ जगह रहै छलै जतऽ हमरा सबके जे छै से विकेट गाड़ल छलै, स्टम्प जे छै, आ बैटिंग एतैसँ हमर सबके होइ छलै अहाँके। आ ओ सामने रहै छलै, ओतऽसँ अहाँके बॉलिंग होइ छलै। तऽ इएह कैम्पस रहै छलै एतऽसँ। एतऽ फेर बाँकी तमाम जे छै से क्षेत्र रक्षक सब फील्डरके रूपमे रहै छलै। आब सोचियौ, एते छोट ग्राउंडसँ हमर सबके क्रिकेटके प्रैक्टिस भेल छै। टूर्नामेंटमे तऽ कहियो बोरो पर आइ तक खेलाड़ी नहि गेलथि, कारण ओहि रूपसँ रुचि नहि रखलथि। बाँकी जे भी केओ एहि कैम्पसमे प्रैक्टिस केलखिन, खूब नीक बेहतर तरीकासँ खेलेलथि, जाहिमे एकटा हमर जे कैमरामैनके रूपमे हमर जेठका भैयारी छथि, चंदन कुमार जी, आक्रामक बल्लेबाज अपना समयके रहलथि हँ। आओर एहि स्थानमे रिकॉर्ड छै जे एक बेर भरि दिन हमसभ हिनका आउट करैत रहि गेल रहियनि, ई आउट नहि भेल रहथि। तऽ ओहो स्मृति एखन ताजा भऽ रहल यऽ। बगलमे हेल्थ एंड वेलनेस सेंटर छै, उप स्वास्थ्य केंद्र। हमरा गाँवके डॉक्टर कहियो नहि बैसलथि, मगर धियापुता सब ओहिमे तहलका मचेने छै। एक से एक याद छै एकर जुड़ल। जे हमर ग्रामीण वीडियो देखैत हेथिन, हुनका जरूर ई याद आबि गेल हेतनि। आओर एतऽ ई पीपर गाछ जे छै से एकटा अहाँके, आ एतऽ बड़ पीपर जे छै से दुनू साथमे एतऽ छनि। आओर खास कऽ कऽ बरसाइत सब आ ई मधुश्रावणी सबके जे पूजा होइ छै हमर सबके मिथिलाके नारी सबके, तऽ देख सकै छियै धागा बान्हल, एतै पूजा होइ छै विस्तृत रूपसँ। गामके लगभग दूर दूरसँ एलथि, कारण जे बड़ पीपर एक सङ्गे बहुत कम जगह आब देखबाक भेटै छै, से ई ब्रह्म स्थानमे देखबाक भेट रहल यऽ। एगो पीपर गाछ अलगसँ छनि, सबके जड़िमे पूजा होइ छै। इहो एकटा आम गाछ हमरा सबके लगायल छलए, इहो पैघ भऽ रहल यऽ। फूल सब एतऽ बहुत कैंपसमे लागल छै। तुलसी चौरा सेहो एतऽ अहाँके बनल अछि, खूब नीक जकाँ बनि गेलै हँ। कल से देख सकै छियै ओतऽ पूरा तरहके आयोजन। आओर आब अन्ततः आब अहाँ सबके एहि ब्रह्म बाबाके मन्दिरके तरफ लऽ चलै छी। देखियौ, हर गाममे डिहबार बाबा हम देखने छी, घुमि घुमि कऽ सब जगह रहै छथि, मुदा ई तरहक देख लियौ। अहाँ सब बतबियौ जे अहाँ सबके गाममे ब्रह्म बाबाके स्थान अछि कि नहि। आ देख सकै छियै जे पुरान अगर मन्दिरके बात करी तऽ बहुत मतलब छोट छलनि छत, तैयो छलनि बाबाके, मगर बहुत पुरान भऽ गेलै। तऽ सब ग्रामीण विचार केलथि जे आब बाबाके मन्दिर खूब नीक जकाँ हेबाक चाही। तऽ ओहिके बाद जे छै से सब आदमीके सहयोगसँ, सब सामाजिक सहयोगसँ बाबाके फेरसँ पुरनका छत तोड़िकऽ खूब नीकसँ कनि ऐल फैलसँ ढलाइ कयल गेलनि। पूरा ग्रिल लगलै अहाँके, टाइल्स लगलै, नीचाँमे ग्रेनाइट जे छै से लागल छै, सीढ़ी देख सकै छियै। आओर बाबोके जे छै से बहुत नीचाँ छलै ई मन्दिर आओर ऊपर कऽ कऽ हिनको ऊँच कयल गेलनि अहाँके। आ देख सकै छियै जे पूरा गामके ई देवता छथिन। गाममे जे भी कोनो शुभ काज होइ छै, मूड़न, उपनयन, विवाह शादीसँ लऽ कऽ किछु भी घरके शुभ काज, बाबाके सब आदमी सुमरन करै छथि, गामक देवता छथिन। तऽ सोचलहुँ जे हमर ई ब्रह्म बाबा स्थानके ई दृश्य अहूँ सब देखियौ। आओर की अहूँ सबके गाममे एहि तरहक मन्दिर अछि तऽ जरूर अपन गामके मन्दिरके फोटो हमरा खीचके भेजब। बाँकी हमरा लागैए जे एहि तरहक बहुत कम डिहबार स्थान देखबाक भेटै छै। तऽ हमरा सबके ब्रह्म बाबाके याद, आशीर्वाद आओर एहि क्षेत्रमे क्रिकेट खेलनाइ आ प्लस उप स्वास्थ्य केन्द्र आ फेर एहि तरहक आयोजन, वनभोज सब होइत रहल, अष्टजाम सब होइत रहै छै, तऽ अनेक प्रकारके याद जुड़ल छै। तऽ सोचलहुँ जे एकटा छोट छिन वीडियोके माध्यमसँ जरूर देखाबी। अगर सम्भव भऽ सकै हमरा सबके हमरासँ भेटे करैके बहाने, तऽ जरूर एक बेर अबियौ जे छै आओर अहूँ सब एहि स्थानमे ठाढ़ भऽ कऽ एहि प्राकृतिक अनुभूतिके आनन्द उठाबी। बाँकी वीडियो केहन लागल आओर अगर किछु लगलै जे आओर किछु एहिमे एड ऑन भऽ सेबाक छै, किछु त्रुटि छै, तऽ जरूर एहिमे कमेन्टके माध्यमसँ बतेबै। बाँकी अहाँके गाँवके ब्रह्म स्थानके केहन दृश्य अछि, अगर मोबाइलमे फोटो अछि तऽ जरूर कमेन्टमे भेजैके प्रयास करब। ई वीडियो अन्त तक अहाँ सब देखलियै, बहुत बहुत धन्यवाद।